फैमिली में एकेटा भाई है कि और भी कोई है अहाँके? अरे हम 3 भाई छियै। अच्छा। My बाबूजी छथिन, ओ पहिले गुजर गेलखिन। तऽ घर के पूरा कारभार बुझियौ कि अपने माथा पर उठेल छै क। अच्छा। बड़ भाय छियै ना। हाँ, हाँ, सही आ बात। हमरे जे हमर छोट भाय छै बुझियौ ओकर my बाप हमही छियै। सबटा जे कर्तव्य हमही कऽ रहल छियै, बुझलियै? आ हमरे फैक्ट्री में सब खा रहल छै, पी रहल छै, ओकरे खातिर मतलब सब किछु अहाँ कऽ रहल कमाइ छियै, अहाँ के दुनू भाई मतलब जे भी फैमिली अहें पर निर्भर भाबो, है, से, हाँ। हाँ। लेकिन सर एकटा हमरा बोले तऽ मतलब थोड़ा सा गिल्टी फील होइए, लेकिन पर भी पूछ रहल छी सर, शादी अहाँ कऽ लेतियै तऽ अपन घर परिवार के खुशी आनंदे कुछ और होइ छै सर। हम किछु नहि आब करऽ वाला छी, जे किछु करबै आब भाई भाबो के लेल। सर ओ तऽ छेबे करे, करबा के चाही। हाँ, हाँ। लेकिन अपन लोग कहै छै ने एहि युग में ककरो कोई नहीं छै, तो कम से कम करबा के चाही सर शादी। अगर अहाँ के पत्नी रहते, छोटा मालिक अबथिन तऽ और भी कुछ ज्यादा मतलब चलते कि अहाँ के जेनरेशन छै। और भाई भौजाई केकरा के होइ छै सर ओनाहिते दुनिया में? एहन बात नहीं बाजू, एहन बात नहीं बाजू। हमर भाय भाबो जे एहन तरह के काज नहीं कऽ सकै है, अरे ओकरा तऽ हम जे है बेटा रूप में देखै छियै का, आ बेटा नहीं कदर करै छियै। हाँ देखियौ सर, हम एकटा बात अहाँके कहै छी, हमहूँ जब छोट रही ने तऽ अपना भाई के अपना बच्चा जकाँ पढ़ेलियै लिखलियै पाललियै पोसलियै। हमर माय बाप नहीं छलखिन तऽ डेथ कऽ गेलखिन बहुत पहिले तऽ। खैर, उ सब बात छोड़ू। आइ हमर भाई भौजाई सब हमरा बात छोड़िए। कुछो नहीं करै छै, तऽ कोई बात नहीं, अहाँके बुरा लागल ताहिके लेल सॉरी, लेकिन कोई बात नहीं सर। आप जो सोच रही है ना जी, मेरा भाई अभाव कुछो नहीं कर सकती है। लीजिए भगवान करे। ये पैसा है ना, Thank staff you सबको दे so much. दीजिएगा और आप भी मिठाई खरीद लीजिएगा। ओके सर, ठीक है? Thank you sir. ठीक, ले थोड़ा जा रहा। इधर हवे प्यार के मंदिर, परिवार में कितना बा प्यार। इधर हवे प्यार के मंदिर, परिवार में कितना बा प्यार। कहलियौ हाँ। खाना पीना बनि गेल है, चलू ना खाना पीना खा लै छी। जा, जा, केहन बात कहै छी? खाना उना। हाँ, बनि गेल, केना खाना। खाना खेबै का? अरे जब तक बड़का भैया नहीं एते तब तक केना खाना खा लेबै? एकदम सही बात कहलकै, बड़का भैया के बगैर अपना सब कुछ करै छियै? कुछो नहीं कह सकै छियै। हाँ। से तऽ सही पहले बात। भैया एते, भैया खाना खाय ला बैठते, सब गोटा साथ में सब परिवार एक टेबल पर एक जगह बैठ के खेबै, है, कहलियै तब ना कि भेलै। हाँ। भगवान से तऽ हम एतने विनती करै छियै कि ई परिवार में एनाही प्यार बनल रहे, कहियो ई परिवार नहीं टूटे, सही बस हम बात। इएह चाहै छियै। अरे जब तक भैया के आशीर्वाद रहते ना, प्यार रहते ना, कहियो परिवार नहीं टूटते। हमेशा एहिना प्यार में आशीर्वाद हमेशा बनल रहते आ परिवार हमेशा एक दूसरे के साथ रहते। ठीक? सही बात। कहलू की हाँ। देखू भैया जे एते ना तऽ फटाक से भैया के पानी देबै है ना, आ बढ़िया जगह से खाना ताना लगा के लगबै, ताकि हम चाहे छियै जा तक भैया रहते ना ता तक अपना सब बस प्यार दुलार दैत रहियो है ना, एकदम कमी नहीं होय भैया के प्यार देखै कोई छियै भी भैया चीज के के। कते मानै छै, हाय, हाँ। रोज उठै छै सुति के पहिले ओकरे भैया के अरे गोर भैया लागै छियै। घर के गार्जियन है ना, बर अथी बर भाई बाप के दाखिल है। कहलियै ये छोटकी, हाँ, दीदी। एनाही भाई भाई में प्यार बनल रहे और एनाही देरानी जेठानी के प्यार बनल रहे, कहियो अपना से लड़ाई झगड़ा नहीं करै छै। आबि ओना गेलहुँ, आबि गेलहुँ। भैया, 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 भैया गोर लागै छै। आ, खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। तोरे इंतजार कर छला भैया। रे हम इंतजार किया करै छला का? आँय? अच्छा, केहन बात तू कहै छा भैया? तू बड़ भाई छा, तू बाप दाखिल तू हमर छा। हाँ। आ तोरे कमाई पर तोरे राज पर एते हम सब हंसी खुशी से रहै छै, सब परिवार सम्मिलित रहै छै। कनिया हमरा कहै छलै खाना खा लेला, लेकिन कहले ना, जब तक बड़का भैया नहीं एते ना तब तक हम सब खाना पीना नहीं खेबै। एकदम सही बात कहे भैया। कहलियै कि आब तऽ भाईजी आइ गेलखिन हँ तऽ खाना सब पीना निकाल लगा कऽ दियौ। खाली तऽ नहीं नहीं भैया, तोरा बिना केना खा फैक्ट्री में सकै छी? काम चलैत रह, हम लेट सेट अबैत रहै छी ना, तऽ कोनो टाइम टेबुल के हिसाब कोई बात किताब नहीं नहि भैया, तू लेट से बात हम सब लेट से खेबै। चलू आब सब जा, गोरा खाना कनिया। खा हम सब नहीं खेबै तऽ हमर सबके चिंता रहता, तऽ तू सवेरे चलि अबहा ड्यूटी पर से की? भैया बस, केहन रहलै उम्हर के ट्रिप अहाँके? बौआ अपन कंपनी जे छै कपड़ा मिल, हाँ भैया, बहुत अथी में चलि रहलौ हन का, झोरझार ट्रेनिंग में चलि रहलै हन है ना, बढ़िया कमाइयो भेलै हन, स्टाफ सबके महीना से सैलरियो सब बढ़ा देलियै हन। हाँ। बुझलियै, सब स्टाफ के मिठाई खाय ला सेहो पाइ देलियै हन। सही बात। अले तोहूँ सब जे है पैसा लऽ ले आ सब आदमी कपड़ा लऽ लिहा। जा जा, ई के कोन जोड़ी छै? लेकिन भैया ई सबके कोन जोड़ी है कर? केहन बात कहै छै ई सब? कहै छै केकरा लए? तोर सब लए ने कऽ रहल छियौ, आँय? भैया, बचपने माय बाप मरि गेलै तहिया से माता पिता के फर्ज हम निभा रहल छी। भैया हम सही जानै बात। छियै कहाँ दुनू भाई। गेलियै? दुनू भाई जानै छियै। ये कतऽ गेलियै? जहिया से माय बाप मरले ना तऽ माय बाप आहे बनल ये हमरा दुनू के लिए। हाँ। खाना परस देलियै हँ, चलू ना तीनों गोरा खा लेब। है, खा लै छै। सबसे पहिले देखियौ भैया देलकै हन सब गोटा ला पैसा, सब गोटा के शॉपिंग करे के लेल। लिया। भगवान से तो हम इतने दुआ करे छे कि हर जन्म में हमरा सबके एहने भैंसुर दे। अब भैयो के लिए लेबै कपड़ा खरीद के। भैया अहाँ कोन कपड़ा पहिरबै से कहू ना। तू सब जे खरीद के हमरा दऽ देबै हम वएह पहिर लेब। भाई होते ए कोनो हन चॉइस नहि, कोनो फरमाइश नहि। भैया भाई होते ए हन कि एक बार मुंह खोले छियै आ पटाक से भैया बिना कहले दऽ दै छै, है ना? अरे हम तो चाहते जन्मो जन्म तक एहने भाई होय अपना सबके। अरे स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। अरे स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। तुम पे सदा बने रहे हमारा जन्म जन्म का प्यार, हमारा प्यार न छूटे कभी घर द्वार न छूटे, तुम्हारा प्यार न छूटे कभी घर द्वार न छूटे। बस एनाहिते प्यार एनाहिते बनल भाई रहे। भाई के प्रेम बनल रहे हमेशा, सही बस बात। और किछु नहीं चाहे छी हम। हाँ। किछु नहीं चाहे छी। चलो सब सब भाईजी चलथिन ना, खाना निकलल छै ठंडा भऽ जेतै। निकाल सब गोटा एक साथ बैठ के खा। निकाल निकाल। मालिक, मालिक, बाप रे, मालिक, मालिक, मालिक जुलम हो गए, मालिक जल्दी आओ। हे मालिक जल्दी आओ। अरे क्या हुआ, क्या मालिक, हुआ? मालिक इधर सुनो। मालिक, मालिक सब बर्बाद हो गए मालिक। अरे क्या बर्बाद हो गया? मालिक अपना फैक्ट्री में आग लग गेलै, सब कुछ बर्बाद हो गेलै फैक्ट्री में मालिक, आग लग सब गया? कुछ सत्यानाश हो गेलै मालिक, फैक्ट्री में आग लग गया, सब कुछ फैक्ट्री बर्बाद में आग लग गया। जा जा भैया। आग लग। भैया की भेलै? भाईजी की भेलै भैया? अरे की भेलै? भैया की भेलै? मसला बर्बाद भऽ गेलियो, बर्बाद भऽ गेलियो। की भेलै? बर्बाद भऽ गेलै? अरे की भेलै? की भेलै? कपड़ा फैक्ट्री में आग लग गेल मगला, कपड़ा फैक्ट्री में आग लग गेल। कहीं के नहीं रहली हम, कहीं के नहीं रहली। भैया की होतै यो? धीरे धीरे मालिक चलो धीरे धीरे। एक बार देख लो फैक्ट्री के। जिंदगी भर के कमाई, जिंदगी भर के कमाई छलै फैक्ट्री में, से आग में झुलस गेलै, आग में जरि गेलै। भैया हिम्मत से काम ला, एना कादे काने की जैसे नहीं होते। तू बड़ भाई छा हमर सबके, अगर तू जे ना हिम्मत हारि जेबे त फिर हम सब कतऽ जेबै? हम सब तऽ रास्ता भटक जेबै। आग बुताए वाला गाड़ी के किया फोन करिए? सब भेलै, जब तक गाड़ी पहुंचे पहुंचे तब तक सब कुछ जल कर राख भऽ गेलै मालिक। भैया एना करिए हमहूँ सब चले सब परिवार। नहीं बुआ तू सब किछु घरे नहि पर, बचल। अब हम जाकर जाकऽ देखै की छियै, करबै? हम जाकर देखै छियै मालिक। आखिर के आग लगलै। मालिक मीडिया वाला सवाल छै, पुलिस वाला सब सवाल छै, अहाँ चलियौ अहाँके खोज पड़ल यऽ मालिक। चलो चलो भैया आबै चलो। ये अपना परिवार के केकर नजर लग गेलै? पता नहीं केकर हंसी नजर लग खुशी गेलै? परिवार में केकर नजर लग गेलै, कोन बुरी साया पड़ गेलै अपना सबके घर सही पर। बात कहलियै। अपना सब तऽ रोड पे आबि कते गेलै। नीक भाईजी कमाइ छलखिन, केना कपड़ा फैक्ट्री में आगि लागि गेलै, हम केना की होतै यौ? हमरा तऽ उहे नहीं समझ में आबे केना की हेतै। कहलियै कि आँय? एना नहि होतै, कहलियै कि केकरो एक दूगो आदमी के फोन करियौ और कहियौ कि कुछ पैसा चलेतै ताकि। अरे केकरा फोन करबै? आज के समय में के पैसा देत? हैं के देत? अरे पैसा तो छोड़ दूर मनसुखा, आप लगे हो कि अपने सबके कमाई खटाई पर तो बात क्या कि सही। भैया के पास सारा प्रॉपर्टी एते आगि दिन में झुलसि गेलै। एते दिन अपना सब भैया बैठ के के पैसा पर ऐश मौज करै छलियै, हम अपना सब कुछ ना कुछ करे पड़त। सही की? बात। चले ना कर, आइए से कमनाइ दुनू गोटा से दुनू भाई शुरू कऽ दै छी। हाँ। ठीक है, जाओ दुनू गोटा अपन घर में काज करू, हम सब दुनू भाई जैसे काज करै ला। आओ छोटकी। ओकर तऽ टेंशन हमरो भऽ रहल यऽ, लेकिन अगर अहाँ हिम्मत हारि जेबै तऽ हमर सबके सहारा टूटि जेतै मालिक। देखो हम जे है पूरा तरह से टूट चुकल छी, पूरा तरह से टूट चुकल छी। लोन उठा कर तब जाकर ई कपड़ा फैक्ट्री खोलने रही, ओकर हम लोन कहाँ से चुकता करब? उ लोन कहाँ से चुकता करब? कुछ नहीं बचलै फैक्ट्री में, सबटा जल के राख हो गेल। हाँ मालिक। हमरा तऽ ओकर चिंता सता रहल हन कि आखिर ओहि लोनधारी के हम पैसा कतऽ से देबै, कतऽ से देबै पैसा हम लोनधारी के? मालिक एकटा बात, अहाँ तऽ कहै छलियै कि हमर भाई सब बेटो से बढ़ि के यऽ, हमर भाई सब तऽ हमरा कोई मुसीबत में नहीं देखा सकैया, तऽ हमसब तऽ जरूरे अहाँके मेहनत कर सपोर्ट करथिन, हेल्प करथिन। हम जाकर देखै छियै आंगन, अब एहिपर विचार करबै, भाई सबसे मदद मांगबै तब ने कोनो बात हेतै। हाँ। अंजादे हम की बुझि सकै छियै कि के भाई देतै आ के भाई नहि देतै। यौ खाना केहन बनल छलै? बहुत बढ़िया, बहुत टेस्टी। आ, खाना कोना नहि नीक बनतै? पहिले भाईजी कमा के दै छलखिन तऽ लिमिट से खाना पीना बनाबै छलियै, डर लागै छलै। आब तऽ अहाँ कमाइ छै तऽ कोन टेंशन छै? अरे कहने खाई अपना मर्दा के कमाई कमाई ला जाई काहे, तऽ से बात छै, कोनो टेंशन नहि है। काम पकड़ लेने हन बढ़िया, 20-25 हजार रुपया ओना बढ़िया ओ से ली। एकरा सबसे अलग भऽ गेलियै, ओ अपन साई बहु जानो, हम अपन साई बहु जानो। सही बात। आँय? हमरा अरे तऽ पहिले समृद्ध परिवार छलै तऽ सबके दुख सुख आ सब गार्जियन छलै ना, भैया के छलै प्रॉपर्टी संपत्ति छलै, कंपनी चलै छलै, आ कंपनी बुड़ि गेलै। भैया तऽ कोनो काज के रहलै ने, ओकरा आमदनी सारा खत्म भऽ गेलै। आ तऽ जे करे के अपने अपने लोग कमा के हम ने तऽ करतै। कहै छी कि एतऽ के जमीन जथा बेच के चलू शहर में चलै छी। दूर कोन जरूरी है, टेंशन किया लै छी? या समय एते दिन एते तऽ खोजि लेबै रूम। ई तऽ बात सहिए कहलियै। ओहे ने बढ़िया रूम होटल खोजि कऽ रहब दुनू प्राणी, टेंशन नहि लिअ। तऽ ई कचरा जगह से हटि के। हाँ। खाई हम मर्दा के कमाई ले जाई काहे। मंगल, मंगल। हाँ भैया। कनि अहाँ कहीं खाना निकाल तो, भूख बहुत जोर से लागल यऽ हमरा। खाना खाना तऽ खत्म भऽ गेलै। खाना खाना भैया कतऽ से निकाल दियै? बनेलियै, हम सब खाइयो लेलियै। ई कोन बात कहि रहल छै? ई कोन बात कहि रहल छै? आँय, आओर दिन इंतजारी में रहल छलै कि बड़का भाय के तब साथ में बैठ के खेबै, आइ हमरा आबे से पहिले खा लेला तू। हाँ, पहिले एहि दुआरे इंतजार करै छलियै कि कमा के घर परिवार चलाबै छलखिन। आब तऽ हिनकर काम काज छूटि गेलै तऽ हमर से कमाय आ हम दुनू प्राणी खाइ छी। सही बात। हमरा जखने पता चले भैया कि तोरा फैक्ट्री में आगि लग गेला, तऽ हम बुझि गेल कि सारा आमदनी स्रोत बंद भऽ गेलै। हाँ। हमर घर परिवार केना चलतै? सबसँ बढ़िया नौकरी एकटा खोजि लेली, 20-25 हजार रुपया के महीना दरमाहा दै है, ओते काम पकड़ लेली हन, कमेलियै तऽ दुनू प्राणी खेलो हन ए बना जी कऽ। काहे ला ई बूढ़े से बकवास करे? चलिए घर में चलिए, आइए। अरे चलिए ना। बुझियौ अहाँ दुनू हम बूढ़ा भऽ गेलियै। आँय, कमा कमा कऽ सब भाय आ भावो के जे आँय, सब जे इच्छा पूर्ति करियै। आइ हमर फैक्ट्री में जे आगि लागि गेल, लोन पर जे है फैक्ट्री चलबैत रही हम, ओ लोन के पैसा के चुकता करते, के चुकता मालिक, करते? एते सुंदर खाना बनेने छियै, देखलियै? अरे वाह, खस्सी के जे हम मीट बनेले ना, गजब के। पहली बार अहाँ के हाथ के खा के मजा आ बड़ा गेल। मजा आयल खाय में ना? है ना, एनाहिते बनायल करू। आब केकरो से की लेना देना की? मन अब हम कमाबै छियै और अहाँ घर चलाबै अहाँ छियै। कमा के देबै तऽ खाना में स्वाद नहि एतै है? हाँ, किया नहीं? मनसुखा भैया, ओ अहाँ कखन एलियै? हमरा सबके पता है ने, ध्यान नहि देलहुँ अहाँ पर। अरे कनिको तोरा रुआ खड़ा नहि होयो, बड़ भाय तऽ खड़ा छौका, आइ अपने दुनू पानी लागल छै। आँय, कैला रुआ खड़ा होतै कनिको भाईजी? कहली जे भाईजी के पानि दीही आ चाहे खाना दीही। देखू भाईजी, पानि ओहि समय में दै छलहुँ जे समय अहाँ हमरा सबके खर्चा उठाबै छलियै। अब अहाँके अथी फैक्ट्री में आगि लागि गेल, अहाँ खुद भिखारी बनि गेलियै, आब तब अहाँके अहाँ सब पास हम की रमला देखू? हाँ? की देखू सही बात अहाँके? कहलियै, सही अब बात हम कहलियै। कमाबै छी, हमर घरवाली खाइ है, आब हम तऽ खाइ आब तकरा छियै। पास रहलै नहि। नहीं नहीं। है ना? और हीन जे छलखिन अपन सपना बाल बच्चा के जेना लोक मानै छै तेना भाई पर देखलकै कि अरे हम कमाइ छियै, हमर भाई नहीं हमर बेटा है, से सपना पूरा कलकै कि हमर बाल बच्चा हम नहीं छै तऽ की भऽ गेलै, हमर भाइये है, भौजाई है, भावो है, उहे से हमर परिवार छै। और आइ लाचार भऽ गेलै तऽ अहाँ सबके सपोर्ट करबा के जगह, सहायता करबा के जगह अहाँ सब और तोड़ि रहल छियै। अहाँके कहे के मतलब है कि हम अपन सब चीज छोड़ छाड़ के भैया के पीछे लग जाइए ना? हाँ। अरे नहीं, किया लगबै? आर ही लगल के अपन शादी में हमर मालिक नहीं कलखिन अहाँ सबके वजह से कि हमर भाई है। तऽ के अगर मना शादी केल विवाह छलै? कऽ के लेबै तऽ मना हमर केल प्रेम छलै? टूटि जेतै, हमर परिवार टूटि जेतै। हम माना तऽ सही नहीं कलखिन, सही बात छै मालिक। मना केना नहीं केने रही? आँय, बचपने माय बाप तोर गुजर गेलो, तहिया से माय बाप के फर्ज हम निभाबै छली बड़ भाय। आँय, सब सपना सब जे सुख जे तोरा में लगा देलियो जे हमर भाई अहाँ भावो की के चाहै कबूल छियै जे अहाँके गोर दाबू? हाँ? किया तारीफ गोर करू? दबू? अरे किया गोर दबू? अरे ऐसे देखियौ। भी अब इनका पास कुछ छै नहीं तऽ किया दबू? एगो दिन छलै तऽ दाबै छलियै, आब हुनका पास हाँ कुछो हाँ नहि किया छै। दबै? आब तऽ किछु नहि छै, आब तऽ लाचार भऽ गेलै तऽ किया दबू, से है ना? हाँ, कहावत में छै कि जे बड़द पुरान भऽ जाइ छै तऽ कसाई के हाथे लोक बेच दै मालिक, हम अहाँके कहै छली कि शादी ब्याह कऽ लू। आइ जे अहाँ शादी ब्याह कऽ लेतियै तऽ कतौ से थाकि कऽ कतौ से लाचार भऽ जैतियै तऽ आइ अहाँके पत्नी अहाँके पासमे जाइत, आइ अहाँके सुख दुख पूछित कि केना छी की छी। जे एकटा पत्नी कहै छै ने जिंदगी में सबसे बड़का दोस्त होइ छै तऽ बस एकटा पत्नी होइ छै, पत्नी के सिवा कोई नहि होइ छै। और ई भाई भौजाइ जहिया दै छलै तहिया अहाँ नीक छलियै, आइ नहि दै छियै तऽ देखियौ अपन रंग दिखा देलक। अरे चलू। अरे एकरा ककरो मुँह कोई लगा नहीं दै। छै। चलू। अपन बेटा अपन पत्नी क्या कहै छै? भैया। नुकसान होइ छै। अच्छे एना नहीं हेतै। अहाँ के हमरा बीच में कोई रिश्ता नहीं कोई रहलै। रिश्ता नहीं, अहाँ रिश्ता अपन दुनिया नहीं। देखू, हम अपन दुनिया देखै छी, हमरो परिवार अछि। जाउ अहाँ। रिश्ता कोना नहीं रहलै? जाउ ने। ओ कपड़ा कपड़ा फैक्ट्री चलाबै छलियै जे हम जे लोन पर उठा के पैसा तब फैक्ट्री चालू केने रही। अरे तऽ हमरा सबसे ई घर पूछने गिरवी छलियै। रखने छियै। हाँ, घर गिरवी रखने ओ छियै। घर गिरवी रखने छियै? हाँ। अरे बाप रे बाप, मंगल भैया, अगर भैया। सही समय पर जे पैसा नहीं देबै तऽ घर मंगल पर भैया। चलि जेतै उ सब। घर बाहर निकलू। कोई बात घर नहीं, मालिक। गिरवी रखने छियै तऽ ठीक है, अहाँ गिरवी वाला पैसा सधाउ। एहि घर में हमरा सबके वैसे भी रहे के नहीं हाँ, छै। हमरा हम सबके सब जा रहलियै बहुत पटना, पटने में हम सब किराया हो गेलक। गाली हाँ। बैग पैक करू। अब ई घर जब घर रहबे नहीं केले तऽ घर में रह के की फायदा? चलू ओतऽ रह चलू, पटना। अपना सबके पास उतना है। ओ मालिक, अहाँ हिम्मत नहीं हारू। एहिके मतलब सबटा लोन के पैसा हमरा खुद चुकाबऽ पड़तै? की भऽ गेलै मालिक? अहाँ अपना नाम पर लोन लेने छलियै ने फैक्ट्री के लिए, अब हमरा नाम पर लोन लिअ और फिर से काम स्टार्ट करै छी। बुझलियै मालिक? अहाँ हिम्मत नहीं हारू। अरे एते दिन जे छै अहाँके घर परिवार से, अहाँके कमाई से हमर घर परिवार, अहाँके घर परिवार। ठीक है भैया, हम चलै छियै। की होता तऽ फोन ठीक पर है, हाल जाओ। समाचार पूछैत रहबा। ओनाहि तो तोहर काजे नहीं हकन, तू कोनो काज के अरे छेबे नहीं मगला, करबा। अते कर्जा भी हमरा माथा पर है क और एकाएक ही बीच में धार में छोड़ के दुनू जा रहल छै घर छोड़। अब की करबै? कोन घर में रहबै, कोन महल में रहबै? पहिले कहै छलै स्वर्ग से सुंदर, अब स्वर्ग से सुंदर नरको से बदतर भऽ गेलै। ओनाहि तऽ तू एक घर के गिरवी धने छा। कोई अथी वाला इनकम टैक्स वाला आय छै, जकरा गिरवी धने छै, लोन वाला आय छै, हमरा सब छोट पकड़ बाहर अरे निकालि चलू देतै। ने, एकरा हम सब सबके कतऽ की जेबै? बकवास करै छी? चलू ने चलू सबके। भैया, चलै छी। फोन करे के कोशिश नहीं करो हमरा सबके, कियाकि अपना दुनिया में हम सब मस्त रहब। चलू। चलू। ठीक है। सबके रहे के भी नहीं। जो दुनू भाय छोड़ दे हमरा अकेला। मालिक, हमरा हम दुख छी पर ना। अकेला छोड़ दे। आ हम छी ना, अहाँ किया कानि रहल छी? हम छी अहाँके, हम अहाँके साथ देब, हम अहाँके सहारा बनब। देखलियै आइ हमर फैक्ट्री चलै छल, हमरा कमाइ होइ छल तऽ हमरे पैसा पर सब भाय भावो सब छहर मार कहै छल। अरे हम तऽ अहाँके नीक निकुत बहुते खाइ छल, कपड़ा पहिरै छल अन्य के फल। आइ देखियौ हमर फैक्ट्री जलि कऽ खाक भऽ गेल। हमर भाय सब देखियौ हमरा छोड़ि कऽ घर से गेल। अरे हम तऽ अहाँके बहुते समझेली कि मालिक, अहाँ शादी ब्याह कर लू। मालिक, अहाँ कुछ पैसा अपनो नाम के से सेव कऽ के रखू ताकि अहाँके बुढ़ापा में नहीं शादी करै छी तऽ पैसा काम आबे। लेकिन अहाँ तऽ सब भाइये पर दऽ दै छलियै कि हमर एकोटा भाय पाइ हम छै, नहि रखलहुँ। सब कुछ भाय हमर छै। तऽ देख लेलियै, ई जमाना में ककरो कोई नहीं छै मालिक। एहि जमाना में छै अगर ककरो तऽ बस पैसा छै, पैसा के सिवा कोई ककरो नहीं छै। मालिक, अहाँ कानू नहीं, अहाँ बेसहारा नहीं हो। हम छी अहाँके साथ में, हम अहाँके राखब जिंदगी भर। चलू। ठीक, चलो।